की करू नहि करू हमरा कुछ समझमे नहि आबै है। आँय, चिंता से देह हमर गलल जा रहल है। तते कर्जा भऽ गेल हन, जेनी जाइ छी तेनी सब ताना मारै है। आँय, एक तऽ हमरा घरमे भवंश नहि भऽ रहल है। आखिर हमरा घरमे भऽ की रहल है से नहि समझमे आ रहल है। एते रुपैआ कमाइ छी हम, कमाइ छी हमर बाबू कमाइ है, आ तैयो घरमे कोनो खर्ची नहि रहै छै कोनो रहै। माथा हमर खराब भऽ रहल मंगला है। हँ मैं बैठना से नहि ने हेतौ। एना कऽ बैठल छी गाल पर मुँह हाथ दए कऽ। कोनो कमबै लए जेबही तब ने दू पैसा एतौ। नहि घरमे आटा छौ, नहि चाउर छौ, नहि नून छौ, नहि तेल छौ, नहि हरदी छौ। तऽ की करू मैं, अहाँ मरि जाउ? दुनू बाप बेटा कमाइ छी। किछु बनेल हँ? कुछो रहतै तब ने बनेबह। चलि गेल रहतै दुनू बाबू कमबै लए तऽ हेरैते ने सब चीज। कुछो नहि छै घरमे। दुनू बाप बेटा घरमे कमाइ छियै। आँय, कोटा उठा उठा कऽ चाउर लाबै छियौ, गहूँम लाबै छियौ, आ तैयो घरमे भवंश नहि होइए। आखिर भऽ की रहल है हमरा घरमे से नहि समझमे आ रहल है। कएटा भूर फूटल है जे भूर भरिते भरिते हमरा चारि टा माथा खराब है। खेनहार छी हँ, सबटा खाना पीनामे सटै छै, दबाइए दारूमे जाइ छै, लत्ते कपड़ेमे जाइ छै, तऽ जाइ छै कतऽ? एकटा कर्जा वाली सब तंग करै है, जेनी जाइ छी तेनी। खाय लए किछु नहि छह? आटा आटो नहि छै। आटो रहितियै तब ने दूटा रोटियो पकाबितियै। तऽ कतहु से मांगि कऽ आनि लैतऽ ने। सब तऽ कतऽ जेबै मांगऽ केकरा से लग? जेबह मांगे ला? कोन अगना घर छोड़ने छियै मांगे से? आँय, जे तकरा अगना घर जेबह मांगे ला? अरे बौआ, दूटा कमरा हम मांगे लए जेबै? रौ, एहन दिन किया आबि गेलो रौ? आँय, देह धुनि कऽ कमाइ छलहुँ हँ, अन्न पानिसँ लऽ कऽ रुपैआ पैसा तक, आ धीरे धीरे रुपैओ गायब भऽ गेलै, आइ अन्न पानि सेहो सधि कोठी गेलै। देखै छ भम पड़े, दू दूटा कोठी लेले, कोठी में अनाज नहि छै एको रत्ती। आँय? कहलियै कि राशन जेबै डीलर साहब तारा कोटा उठा के लऽ कऽ चलि एबै राशन, आ से बुझा ओहो पर नहि देलकै। ओ कहलकै अभी टाइम है। तऽ टाइम पुरतौ तब ने देतौ। टाइम नहि छै रे, सब डीलर सब हड़ताल केने छै। जो जो जो, दुनू बापू चलि जो, काम लागि जेतौ, भए जेतै साँझ खिना। कतहु से व्यवस्था कर ने बाबू। कत्ता से व्यवस्था करिए बाबू, कत्ता से करिए? हमरा तऽ दिमागे नहि काज करे है। की दुनू करू, गोरा नहि करू। काम करबह तऽ एकरा खाय कथी लए नहि काम देतौ? करबह, काम करबह? एते कमेलियै जे कुछो भेबे नहि केलै। आज जेबै काम करे लए तऽ कथी होतै बुढ़िया? आँय? जेबही तब आइ की खेबै तकर व्यवस्था पहिने कर। जब करे लए करबह व्यवस्था तब ने हेतै। एकरा तऽ कोनो चिन्ते नहि छै। हमरा एकरा कथी के आँय? चिंता है? दुनू बाप बेटा कमा कमा के दै छै, बुढ़िया खाइ छै, अपन पेट भरै छै। लगै छै जे भूखल छै। हैं? एकरा एको कथी हेतै? रत्ती चोरा मुँह। नुका के खाइए लेने होतै, कतौ से मांगि चांगि के खा लेने होतै चोरा। बाप, दुनू बाप बेटा के छोड़ि दे, हम चोरा नुका के खाइ तऽ आब नहि तऽ की? आँय? चला बाबू, की करबह? खायब ने तऽ की? चला, देखै छियै कतौ रे बौआ, राज मजदूरी में खटै छी। सुन ने, कहलियौ की? की? गिरहत ओहिठाम जो ने। कते जे गिरहत के गोती राशन पानी लायल छियै एकर। आँय, जब जब घटलै हन तब तक गिरहते तऽ मदद केलकै हन। आब केकरा तर जेबह मांगे लए? जो ने, कहिए कि हँ मनसुखा गिरहत लग, हुनका कहिए कि मालिक, हँ, अगला महीनामे सभटा चुकता कऽ देब। हँ, काज लागऽवला छै। झूठो बाजि कऽ किसान भाय पेटमे रहतौ बाबू तोरा हमरा, तब ने कतहु यौ। तू पैसा कमेबही। से बात तऽ ठीके सुनू कहै ने। छै ई पापी पेट जे नहि कराबी। कथी हँ, कहै छी हम? नैहरमे हम फोन केने छलियै, समझलियै? हँ। भौजाइ लग कि माय तऽ छै नहि घरमे, गेल छै दीदी लग, बड़की दीदी लग। हँ। हम बोललियै कि एहन एहन ये बात या, तऽ चावल आ दालि तऽ होबे करतै घरमे, तऽ नहि होतै तऽ कनि हमर सासुरमे भेजा दियौ। से हमरा हानि हानि के गारि पढ़लक। देखियौ, कथी ला यहाँ फोन केलियै हमरा ससुरारि? कथी ला केलियै? की करू? एतऽ गाँव घर में सब हमरा बेइज्जती कए रहल है। ससुरारियो में जे हो जैती सेहो हम हमरा बेइज्जती भूखल करू। रहियो जेबै तऽ हमरा कोनो दिक्कत नहि छै, लेकिन अहाँ के भूखल देखै छी ने तऽ हमरा केहन छै भीतर से मन करैया। कनिया, एक बोरा पठा देतौ। कनिया, एहि हाथमे गारि पढ़ल के आते तऽ कतऽ से बोरा चावल दाल एक बोरा पठेतै? कहलकै पठा दे। देखियौ। आ हाथमे कचूरी की भेल? टूटि गेलै सबटा। काल्हि खुना कचूरी नहि छ घरमे? रोटी एकटा लोहिया के रोटी छलै ने, जब बनाबै छलै तऽ सबसँ फूटि गेल, आगि में लागि हे गेल। भगवान, हे भगवान! केहन विपद देलकै दैवा! आँय, सुख कहियो देखलियै ने, हमेशा खाली दुखे दुख हमरा घर में है। आँय? सुहागिन पुतहु विधवा जकाँ होइ छै, एकटा चूड़ी के लेल यौ, पाइ नहि अछि। सुनू ने, ई वाला साड़ी एक सप्ताह से पहिने छी हम। एकटा नहि होतै तऽ कतौ से मंगा दियौ ने, फाटलो साड़ी होतै तऽ। अच्छा ठीक है, जाइ छियै, मालिक से माथा पे बात करै तेलो छियै। आर नहि छै कनि। काम काज लगतै तऽ मालिक के कुछ कामो कऽ देबै, जे राशन पानी देतै, तेल मसाला नीमक हल्दी सब तऽ हम लेने आबै छियै बाबा, हम लेने आबै केहन छियै, जाइ दिन छियै। आबि गेलै, केहन दिन, आँय? की करबह? केहन इंसान के जिंदगी में हमेशा दुखे दुख लिखल है। आखिर भऽ की रहल है हमरा से नहि के समझ में आ बाप रहल है। एहन हेतै जे अपन बाल बच्चा के भूखे देखतै बाबू के? आँय? सबटा हमरे कयल छौ, हमरे कयल छौ बाबू। अच्छा ठीक छै बाबू, काना नहि, हम जाइ छियै जोगाड़ व्यवस्था में जा रहल छियै, बुझला? काना नहि। हमरा कथी के शान घटते? ओते जे लहरा के पठेलिए, जे दिना नहि रहतै निठ्ठा भए जेतै, जाके नैहरामे खेबै आ खाइते छी। ठीक छै बाबू, आबै छियै, आबै छियै गिरह। कनिया, चिंता नहीं कर। हाँ, ए, भगवान के काम घर करे ला। ओ जाइ छियै, जाइ छियै। जब बाप रे बाप, तोरा तऽ होइ छा के बाबू, तोरा होइ छा, बुढ़वा मरि जाय आ, पेट मे किछु छै रे। बीपी लो भऽ जेतै। कनिया शांत बताउ ने, रहथिन। पेटोमे खेबह? शांत रहथिन ने, बीपी लो भऽ जेतै। बीपी लो मरबो ने करै छी। की करबै, जब भगवान दुख दइए देलकै तऽ की करबै ओकरा? अरे, एहन बात नहि छै, हमहूँ तऽ नैहर फोन लगेलियै ने। नैहराके तऽ घर लगा देलियै हम भाय भतीजाके, तऽ रहतौ कतऽसँ? सब तऽ हम भाय, हमर भतीजा जे हमरा पर खुश कोनो छै। बात नहि, जाइ छी हम। धनिक बना देलियै, ओ धनिक बना देलियै भतीजाके, आओर बना देबै। तोरा सबटाके एहने दशा रहतौ, देखैत ने रही। एक तऽ मालिक के पहिले से रुपैआ रखने छियै, एते अनाज लेने छियै, फेर कोन मुँह से जेबै मालिक से हम मांगे ला कोनो चीज? हमरा लाजो होइ है, लेकिन की करू? लाज करबै तऽ फेर घर परिवार के लोग सब भूखले रहि जेतै। जैसे कहीं को अनाज पानी होतै तऽ मांगि लेबै। मालिक! हाँ। मालिक अरे से अहाँ यौ। कथी भेजलियै बुझियौ तऽ अहाँके मालिक। बोलके बढ़िया तरह लिख के भेजल है ना? मालिक, प्रणाम। ओ मंगल, अच्छा फोन राखू, हाँ, बादमे बात करै छी, राखू। हाँ मंगल, की बात? कहली मालिक, हमरा घरके सबटा राशन पानी खतम भऽ गेल छै। घरमे कनिको अनाज नहि छै, ने नीमक छै, ने तेल छै, ने आटा छै, ने चावल छै। किछु मदद कऽ दितियै तऽ नीक रहितै मालिक। अरे मंगला, अरे पिछले हफ्ते में तो तोरा देलियो छल, गेहूँ देलियो छल, चावल देलियो छल, एते जल्दी सठा दै छी, खा दै छी, की करै छी रौ? मालिक, हमरा पता है नहि चले हमरा घरमे की भऽ रहल है। कते भूर छै, भूर बुनैत बुनैत बुझियौ हम परेशान भेल तोरो छी। कनियो हमरा मांगि के लगा देल हमरा कनिया से कि मलकिनी दिया, तऽ ओहो आटा देने छलै 5 किलो। कनियो आयल छलौ आ मलकिनी से लऽ गेलै 5 किलो आटा ने। कते खाइ छहिन? अरे कते लोकके कते खेबै? परिवार छै? चारिए प्राणी छियै, एगो माय बाप छै, एकटा हम छै, हमर कनिया छै। हैं? बुझियौ, चारि प्राणी मे एते जल्दी अनाज खर्चा भऽ जेतै रौ? अब की करू मालिक? हमरा बुझे हमरा घरमे भवंश नहि भऽ रहल है, बुझलियै? तरक्की नहि भऽ रहल हमरा घरमे। हमहूँ कमाइ छै, हमर बापो कमाइ छै, आ तैयो बुझियौ जे पता नहि की ने की हमरा घरमे भेल है, कथी लागल छै, नहि लागल छै, हमरा कुछ समझमे नहि आबै छै मालिक। अच्छा। कुछ मालिक, कुछ दऽ दियौ अनाज अच्छा। पानी। ठीक है, ठीक है, ठीक है, नहि कान, दै छियौ। आ ओ जे तोरा कहने रहियौ कनि खेत आके टाइम दिए लए, तऽ की भेलै? हम टाइम देब, दिअ ने अनाज हम घर पर दऽ देब, तकर खेत बाद देखै छियै, टाइम देब। तामे बीघा खेत केना पड़ल छै। आहे ओ रहरिया के कनि देख लियन जाके, बुझलियै ने? बकरी वाली सब चरा दै छै। आहे आम मजरि गेल छै, कनि दवाइ लऽ के आ धो दिहन मज्जर के। अच्छा, ठीक है। बुझलियै ने? मालिक, ठीक है मालिक, हमरा अच्छा, दिअ दै कुछ छी, राशन। दै छी। हे भगवान, एहन मालिक भगवान सबके दे। कते गरीबके प्रति दया है दिलमे। आँय, जहिया जहिया एलियै कुछो कुछो मांगे ला, तऽ कहियो नहि हमरा खाली हाथ दे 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 देलकै। कुछ ने कुछ हमरा देबे करे है कन। आँय मालिक, लेकिन बहुत दिलदार आदमी छै, बहुत दिलदार आदमी छै मालिक। बंगला। हाँ मालिक, कथी छै एहिमे? गेहूँ छै। गेहूँ? हाँ हाँ हाँ। ठीक छै मालिक, बहुत बहुत धन्यवाद मालिक, अहाँके उपकार कहियो नहि आहा, देखी देखी। कहियो नहि अरे भूलब अहाँके उपकार। एते पुरना तोहर बाप दादा के समय से हमरा सबके यहाँ पर जन बनिहार करै छलै, हाँ? हाँ, से तऽ आब छै। तू करै छिही तब तोरा के हम केना बिसरि जेबो? से तऽ छै है मालिक। ना? तऽ जो। ठीक छै और मालिक। कुछो के जरूरत हेतौ हाँ। तो आइहे। ठीक छै मालिक। ठीक छौ ने? जाइ छी आब हम। आ सुन ने। की? कहलियौ कि ई लऽ ले ने, 10-20 रुपया हमरा पॉकेटमे छलै, बौआ आरके दऽ दिहे ना। बौआ कहाँ छै कन? तऽ लऽ जाउ, कुछो काम कऽ लिअ, जो। अच्छा, ठीक छै मालिक, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा। चलै छी। जा, आ हे कनि आम पटाए दिहन। अच्छा, ठीक है मालिक, अहाँके जते काम हैत ने, सबटा काम हम अकेले कऽ देबै। जो, हमरा आबे नहि पड़ै। नहि नहि, अहाँ निश्चिंत रहू, हम अच्छा। सबटा काम काज कऽ देबै, निश्चिंत रहू। हे भगवान, आइ हमर एहन दिन समय आबि गेलै तऽ अपना भौजीके फोन करली हन, नहि तऽ हमरा कोन जरूरी छलै कि फोन करके हम कहती रह कि हमर एहन एहन दिक्कत छै। भौजियोके सोचबाके चाही, जब हमर भैया एते कमाइ छै, एते पैसा लाबै छै घरमे, तऽ एक बोरा चाउर आ दालि दैए देते रहै तऽ कोन दिक्कत छलै? कोनो बात नहि, हमरा ने हैन हैन के गारि पड़क, हमर घरवालाके उल्टा सीधा कहलक, आँय, हमर सास ससुरके कहलक ना। अरे, हमरो समय पड़तै एक दिन। कियाकि भगवान के लाठी कब गिरे छै ना केकरो नहीं मालूम रहे छै। तब हमहूँ देखा देब, तब हमहूँ देखा देब कि हम केहन आदमी छी। हमहूँ नहीं फोन उठाब ना हम कोनो माय। बात सुनब। ये माय कहाँ गेलै माय? नहीं मालूम कतऽ गेल। की बात, हैया कतऽ लिअ। गेल छलियै जे? उठ, आइ लिअ। बोरा में कथी छै? मालिक तर गेल छलियै। हाँ। मनसुखा मालिक देखियौ ने गहूम देलकै हन 10 किलो। गहूम 10 हाँ। किलो? हाँ। सही में? आ 10 रुपैआ देलकै हन पिसाबे ला, कहलकै की मिल पर लऽ जाके पिसा लेला। ई लिअ 10 रुपैआ। हाँ। यो। आ ई गहूम लऽ लिअ। गहूम देख के हमरा बड़ खुशी बढ़िया भेल। से धो बना के एकरा पिसा एकरा देबै। धो के पिसा के तब हाँ। गरम गरम रोटी पका की। हाँ, 10 रुपैआ जे देली हन ई पिसाई खातिर देली हन। अरे मंगला, मलकन वएह छै घर के गार्जियन, हम छै ना, हमरा देथिन हाथ का 10 टका देली, गहूम देली, हमरा देथिन हाथ का। माय तोरा दिए चाहे अपना कनिया के दिए, बात बराबर ने, घरे के सदस्य छै ना। आँय मालिक हम छै ने घर के गार्जियन, तऽ हमरा हाथ के देथिन। माय के खराब लगै छै, दऽ दियौ माय के हाथ में। नहीं ले। ला। ठीक है, ले। दऽ दियौ पाइ। ले। पैसो कहै छली दलह। हाँ, आइया देलकै हन 10 रुपया पिसाई के ले। जाइ छी हम पिसा ला। जो सवेरे सकाल जो आ पिसा के आ लेने आई आटा, बुझली? हमरा सबके भूख लागल है, हमरा भूख से हम हालत जाइ खराब छियै है, पेट में पिसबै चूहा लए। दौड़ै है। यो। बुझली? अरे तो चूड़ियो ला दियौ ना। मर कहती मालिक के एक बोरा देला तऽ एतनी देलकौ। आ देखिए ओहो मालिक तर गिर गेलियै, गोर पकड़लियै, प्यार धारी करलियै, पकड़लियै, तब जाके देलकै एते कहती गहूम। एक बोरा दिया मालिक, 10 दिन चलबो आब करतै। काम काज करबै तब ना, आब जाइ छै कोदारि लऽ के ओकर खेती आर तामबै, गाछ आर पटाबै के आम आर जे साले बचल जो छै। फेर काल्हि कहिया हमरा दै लए। ठीक। ओ। हाँ। कहलियै कि गहूम के व्यवस्था तऽ भऽ गेलै, चूड़ी के व्यवस्था नहि भेल कतौ। बाहर निकलै छियै तऽ सब हमरा मुसमात मुसमात कहै कऽ देख कऽ। अरे की करबै, जब अनाज के व्यवस्था भऽ गेलै तऽ ओकरो व्यवस्था भऽ जेतै। जाइ छै मालिक के खेती बाड़ी करबै ने, गाछ आर पटेबै ने, तऽ कुछ ने कुछ रुपैआ देबे करतै, तऽ उहे पाइ से अहाँके चूड़ी खरीद के आबि कोनो जायत। बात नहि, ई गहूम नहि तऽ एक सप्ताह तऽ चलिए जायत। एक सप्ताह के 10 दिन चलतै, 4 प्राणी कते खेबै कऽ? आँय, 10 किलो गहूम है, कम से कम 10 दिन चलतै ना। अच्छा ठीक है, अहाँ ठीक जाउ। छै, हम चलै छी मालिक के काज करे ला, मालिक इंतजार करतै तोरा हम खेत पर। हे भगवान, चलो कोई बात नहीं, चूड़ी नहीं आयल तऽ की भेल, कम से कम 2 वक्त के रोटी तऽ हमरा मिलतै। अच्छा जाइ छी, अब जाके बढ़िया से गहूम के धो के आ रौदा में सुखा लेबै तऽ पिसा के हम रोटी बनाब। जाइ छी। हाँ, मौगियो गेलै आ छोड़ो गेलै, एते राखि दै छियै। छोड़ा फोन केलकै हमरा नैहरामे, ए दीदीके गहूम पठा दिअ, होली लगचा गेलै, पुआ बनबै, पाबनि हेतै, आ तहूँ आबियै। एहि बोरामे लाबने रहै, ई बोरा लए जाइ छियै हम पिसबै लए, आ ई बोरा तऽ हम नैहराके दए अयबै। छोड़ाके फोन करबै, गाड़ी लए के तऽ चट देबै, कोइ नहि रहतै तऽ पट पठा देबै। राखै छी तब की लसैठ गेलै देखी। तब कहै छै चोरी काममे नहि नीक होइ छै। गम छोटा आङी लटका कऽ राखि दिअ, छुतहर जाइ छी पिसा लाबै। आबै छै ओ नैहराके पठा देबै, आधा आधा जाइ छै पिसा कऽ लाबै, 2 दिन चलतै, फेर लाबतै अपन कर्जा उठा कऽ। पैसा जे देलहुँ अहाँके राखै लए, तऽ पैसा तऽ अहाँ सब लगा देलियै। ई प्लास्टर केना हेतै? घरके ढलाई करैके है, एल्बेस्टर हटा कऽ हेतै ने, की करबै? हमहूँ जे लगा देलियै लगा देलियै, पैसा बढ़ैए दुआरे ने, जे मानि कऽ चलू 1 लाख रुपैआ अहाँ देलियै तऽ सोचलियै 1 लाखके 2 लाख हेतै तऽ हमरा ढलाइमे ककरोसँ कर्जा भी हम नहि उठबऽ पड़त। अखनो तक कोइ देलक से हम पूछै छी। से तऽ नहि देलकै। तऽ नहि देलकै तऽ मंगबै ने? मंगलियै नहि तऽ नवीन माँ ओहिठाम गेलियै रहए तऽ ओकर मौगी लड़ऽ लगलै हमरा से, उल्टा पुल्टा बजऽ लगलै। आ राजकिशोर के जे कहने रहियै देने छियै 50,000? उ सरदवा तऽ फोने नहि उठबै छै, फोने नहि उठबै छै, ओकर कोइ थाहे पता नहि, कोइ बतबै छै जे कतऽ रहै छै नहि रहै छै। जाहि दिन मिलतै सरदवा ताहि दिन तऽ ओकरा हम जे हाल करबै से उहे जानतै। आ घंटी बुढ़वा? ओहो नहि देलकै। ओकरा की भऽ गेलै? ओ कहलकै देखै छियै अभी मालिकिनी दिक्कत छै, बहुत जल्दी हम अहाँके व्यवस्था कऽ कऽ दऽ देब। एकोटा काज अहाँ घरमे सोझ नहि हुअ देबै। जल्दी पाइ ओकरा सबके कहबै, तगेदा मारबै, ये प्लास्टर वास्तर ई ढलाई करैके है, माथ मारै छी हाथ लऽ कऽ बैठल। की करियै, मांगबे ओ करै छै। की हाल समाचार यऽ? मालिक गोर लगै छी, बेलकिनी गोर लगै छी। गोर लगै छी। केना अहाँ एलहुँ हेँ? दै पैसा दै लए एलियै यऽ? हाँ हाँ, पैसे लऽ कऽ आयल हेथिन दै लए, कियाकि तगेदा देने रहियनि ने। नहि मालिक, पाइ कहाँ ओरियान भेलै, पाइ दै लए नहि एलहुँ। पाइ नहि ओरियान भेल तऽ एलहुँ किया किया एलहुँ तऽ ओ, पाइ नहि भेल हन तऽ समाद कहै लए एलहुँ हन जे पाइ नहि भेल हन है ने इहे समाद कहै लए एलियै अहाँ हमरा नहि आँय? नहि अहाँ सबके बेर मौकामे चला दै छी हम लेकिन हमर काम सब भरमाज होइ छै रुकल रहै छै तऽ बड़ नीक आँय? लऽ कऽ बुझाइए कि जेना एकदमसँ गौदी मारने रहै छी बुझै छी कि जेना ई रिलीफेमे बटैले हन नहि नहि रुपैआ। मालकान हम पाइ नहि पचायब बुझलियै ने हम एक एकटा पाइ जोड़ि कऽ हम दऽ देब हाँ लै बेरमे सब अहिना कहै छै जे ई अहाँके सुविधे ने चलैया अहाँके पैसे ने बढ़ैया हम एहन नहि छियै हम बेईमानी नहि करै छियै हम शैतानी नहि करै छियै हम अहाँके पाइ दऽ देब हम कोनो रखने रहम आ आ जब अपन काज निकलि जाइ छै तऽ दोसर कोइ मरो जाउ हेरो जाउ नहि कोनो टेंशन जे नहि पाइ लऽ टेंशन के अइतियै ने कनि प्लास्टर करे के घर के अथी ढाले के है अहाँ सब की कोन ड्रामा कऽ के छी रखने एक तऽ हिनका दिया लगैया सबके ओकरा पाइ सबके दऽ देलकै एखन काज या तऽ बस हम कतऽ से लऽ पाइ मालिक अखन पता नहि हम घरमे के किछु दिनसँ लागि गेल छै एते गरीबी आबि गेलै जे आइ 2 दिन 3 दिनसँ घरमे किछु नहि पड़ल। पुतहु राड़ जकाँ बुझैए, हाथमे एकटा चूड़ी नहि छै। छोड़ो जाइ छै तऽ कतहु काज नहि भेटै छै। एहन बेटाके हठा कट्ठा देह यऽ, अहाँ अपने छी कमाय वाला, कमायब से नहि, ओकरा से लऽ कऽ, ओकरा से लऽ कऽ। है एकरा सबके ढाढस भऽ गेलै, ढाढस भऽ गेलै। अहाँ सब लए लोक कमा कमा कऽ रखने रहै छै कि लोक मेहनत करै छै तब केकरो घरमे एगो रुपैआ, एगो पैसा, एगो अन्न, एगो धन, एगो लेकिन खाय पियै नहि अन्न कोइ पानि। काज दै छै। कोइ नहि काज कतहु दै छै। काज नहि भेटै छै। खत लदने रहतै ई सब। बल्कि 1-2 हजार रुपैआ के लोन दऽ दिअ। लिअ भेल। देख लियौ, 20,000 रुपैआ देलहुँ हन से तऽ दैके अहाँके अथिये नहि यऽ, उपाये नहि यऽ, आ फेर ऊपरसँ कर्जा ले लेलियै। देब मलकिनी। आँ? दऽ देब। ए हाय, हमरा नहि छै, जाउ। बेटा सब भूखे मालिक। बेटा सब बता बेटी सब। भूखे पैर नहि पकड़ू, मलकान के कहियो ने। कहियो। ए कतऽ से देतै पैसा आँय? एहिना कऽ 20,000 रुपैआ लेलक, कहलक एक महीना में दऽ जाइ छी, एक महीना में दऽ जाइ छी, आ तब जे साल लऽ गेलै आबै अखन तक हमरा ब्याजो नहि देलक हन। नहि मलकिनी। हम कतऽ से दू घर तीन भाड़ा? महीना के और समय दऽ दिअ, हम दऽ देब जेना जेना हेतै। हमरा नहि यऽ पाइ तऽ जाउ। नहि मलकिनी, मलकिनी, गोर पकड़ै छी। हमरा नहि गोर तोर लागू, जाउ, हमरा नहि यऽ रुपैआ। गोर पकड़ै छी दिअ। देखू, है छोड़ू ने, कतऽ से देम पैसा? तऽ किछु नहि खेले छी, बाल बच्चा सब भूखे। बाल बच्चा भूख, जेकरा एहन हार काट रहतै, जेकरा घर में बेटा जुआन रहतै आय और और हठक हठगर कठगर, तकरा घर में खाय पर आफत रहतै। हमरा कोन दूगो चारि गो ये कमेना के खेत पथार में काज कर देब, किछु पाइ देब आ किछु राखि लेब। राखि ले, हम ओ सब नहि जानै छी। हम एक मुठ गिन कऽ 20,000 रुपैआ देली, हमरा सूद मुड़ि एकठाम चाही जे हम बालू सीमेंट गिराम। आइ घरवला सब गैर बात सुनै छी कि आँय हमहूँ तऽ सूद सूद ब्याज पर लगैली मुँह जी मुँह दै कऽ। हमरा नहि शौक सेहनता रहै जे चारि चक्का गाड़ी पर घूमी, माछ मुर्गा खाय, आँय एसी में सूती। दऽ देब मलकिनी, आइ हमरा किछु मदद कऽ दिअ, किछु हम मदद। कतऽ से करी मदद अहाँ मालिक सबके? किछु मदद कऽ दिअ। की करबै? की करबै? एकरा सबके बनि भऽ गेलै। नहि नहि। दऽ दियौ। कते दिनमे दऽ देबै पाइ आब? 2-3 महीनामे दऽ देब, दे घुलि कऽ सब प्राणी कमायब। बारिशमे तब केना हेतै हमर काज? 2-3 महीना नहि, ओहिसँ पहिने कनि दऽ दिअ जे कि हमहूँ घर तर ढलायब। देखू, 2-3 महीना के अहाँ टाइम लेली। आइ 2-3 महीना में जे अगर हमर पैसा नहीं घुरेली तऽ जे बेइज्जती हम करब से पूरा गांव के लोग देखत। नहि मलकिनी, हम बुझली कि तीन नहि? महीनामे दऽ देब, दऽ देब एक एकटा ब्याज दे कऽ। दऽ दियौ, कहुना गुजर बसर करतै, किछु दऽ दियौ। हँ। कुछ की दिए? हमरा पैसा छै, आयल रहे उ बेलगांव वाली, लऽ गेलै हन 10,000 रुपैआ। हाँ, तब एकरा सबके ढाढस भऽ गेल। 2000 चलि जेतै मालिक। नहि छै 1-2 हजार, हलिए 500 रुपैआ छै। 10,000 रुपैआ देलियै हन अखनी बेलगांव वाली के। जाउ तऽ दालि पाँच चाउर सए आओर दिअ ने। नहि छै, देखै नहि छियै, हमरा अपने यऽ 10-20 छै तऽ धियापुता बिस्कुट मांगतै तऽ देबै नहि? चलू। जब साथ कोनो काज करबै, लेकिन बेसी लेट नहि करबै आ हमरा नहि, घर नहि, सबके नहि, काज यऽ। मालिक। हँ जी, अहाँके बाल बच्चा, अहाँके बाल बच्चा दिअ। जाउ। आ सुनू। हँ। ई 500 रुपैआ देली हम। काल्हि खुना आबि कऽ ठीक ने हमरा काम कऽ देब, सौंसे साफ सुथरा करै लए छी। अच्छा, ठीक छै, कऽ देब। जाउ। कऽ देब मालिक, भोरे चलि आयब। हँ, भोरे चलि आयब। अच्छा, ठीक छै, ठीक छै। एकरो घरके जे छै से गजब लीला। धौर की जाने गेली, बाजो लोक के चलि चलावा खराब रह। कहलियै पाइ लऽ कऽ, ओतयसँ पाइ लऽ कऽ की तऽ देखियौ केना कहऽ लगलियै, हमरा तऽ माया लागि गेल। अहाँके ओहिना माया लागि गेल, जे ओहिना माया लागि गेल। माया करे वाला आब समय नहि छै। हम तऽ ई खाइ ले चलै छी देखै नहि छियै केना आबि आबि कऽ गिच गिच करऽ लगैए हमरा तऽ आओर मोन अकच्छ भऽ जाइए की करियै नहि करियै एकरा सबके देख कऽ तऽ किछु समझमे नहि अबैत रहैए की करबै आँय गरीब दुखियाके अहिना आदत पड़ल रहै छै तऽ एकरा बजा लेब काल्हिसँ दुनू बात करै काजे कऽ हँ की ओ करबै ठीके केनाहियो तऽ हँ नहि तऽ हमरा बुझाइए ओहो देत कि नहि देत की करबै घरमे दोसर लेबर मजदूर जे रखबै तऽ दुनू खटबाइए के पाइ वसूल लेबै दोसरके वएह पाइ दै लए जेबै चल वएह नीक हैत चलू अखनी धरि बुढ़बा नहि एलै कहलकै तुरन्त हम आबै छियै पैसा आओर लए कऽ आ कतहु नहि थाह देखै छियै भेलै कि नहि भेलै देलकै कि नहि देलकै महा टेंशनमे आबैए की केना? कथी बड़बड़ै छै कहै छियै गेलै भोरे पठेलियै तऽ केना की की कहलकै डीलर कहलकै जे अखन तऽ हड़ताल नहि टूटलैए अनाज नहि देब अखन जहिया एतै तहिया हँ सबके जे हइ से खबर भेज देब नहि भेल तऽ नहि समस्ये छै कथी करियै हम आब? कहलियै कि गिरहक लग गेल छलियै हँ ओ अरुण गिरहक नहि छथिन हँ ओ मालिक हँ हुनका लग गेल छलियै तऽ देखलियै जे अरुण मालिक बैसल छलखिन हँ हँ आ आ शनिचरी मालकाइन बैसल छलखिन तऽ पहिने तऽ पाइ लेनहि छियै 20-25 हजार रुपैआ पहिने तऽ हते बेज्जत केलकऽ बुझि गेलहक ने हूँ कहिया देबऽ ई छऽ ओ छऽ फल्लाँ चिल्लाँ 1 लाख बेज्जत केलक कानऽ लगलियै पैर पकड़ि लेलियै कहलियै घरमे बाल बच्चा भूखे फेर देलकऽ ने कुछो कहै तऽ छियह किछु देलकऽ किछु देलकऽ आँय लोक पूछै छै की भेलै खिस्सा पिहानी सुनै छै जे की कष्ट भेलैए लोक सब लग जाइ छै तऽ आ तोरा देलकऽ ने कते देलकऽ आँय किछु देलकऽ ने ले 500 रुपया देलकौ हँ 500 देलकऽ हँ तऽ एहिमे एकटा काज करिह बुझली जे हेतौ कनि मनि सामान मंगा लिह हे नहि हेतौ तऽ कनियाके चूड़ी मंगा लिह खानामे पैसा पुगबे ने करै छै आ कनिया लए हम चूड़ी आनि दै एको छियै एकोटा के पेटमे रहै छै ने दाना तऽ चूड़ियो सोहाइ छै अच्छा ठीक छै ठीक छै की करबै भगवानके इएह लिखल छै जाइ छियह देखै छियै आओर कतहु जोगाड़ लगेबै जा ने जोगाड़मे एतऽ 500 तऽ कोना 400 तैयो देतऽ हँ 200 तैयो देतऽ एहिना के झाड़ि झाड़ि कऽ लाबऽ ने हँ ठीक ठीक जा आओर तऽ जोगाड़ कए कऽ लाबबे करतै एहि 500मे से जाइ छियै 100 टाका खर्चा करबै घर आश्रममे आ 400 टाका नैहरा कऽ पठेबै एहिमे से माय की करै छथिन बैठल छै टेंशनमे छियै तऽ कथी करबै कहलियै कि बाबूजी आयल छलखिन ये पाइ दे के गेलखिन कि ना कि कुछो देबो केलखिन ये एकरा छुछे बड़ा एलै राखि देलकै नहि भेलै दोसर गोरा ठिना गेलै ओ मालिक नहि देलकै नहि कुछो देलक नहि गेलै दोसर ठिना जोगारमे नहीं पैसे हमरा लगलै बाबूजी एलखिन ये तऽ कम से कम पाइ ना तऽ चारो जो अपन काम कर गऽ चुपचाप जो सोचलियै पाइ उइ देते रह तऽ एक जोड़ा चूड़ी मंगा लेतियै रह हम पेटमे दाना रहै छै तऽ चूड़ियो सोहाइ छै पेटमे छै है ना सींगमे तेल अच्छा ठीक कोनो बात नहि जो काम कर गऽ चूड़ी कीन दै छै फोन आबै छै जेना ककर फोन छै हँ हेलो के बौआ रे कथी लए कानै छी की भेलो मारै छौ के मारै छौ दोकान वाला ए दोकान वाला के तू की राखने छी जे मारै छौ 400 टका छै ओकर दोकान के तोरा खेना रे ओकरा दोकान मे अने सुन न हम पठा दै छियौ पैसा रख फोन राख तऽ ओकरा कह हमरा नहि मारऽ हमर दीदी पैसा पठा दै छै हम पठा दै छियौ अखनिए 400 टका तुरन्त पठा दै छियौ तू नहि कान टेंशन नहि ले तऽ हँ ले राख हम पठा दै छियौ अरे तोरीके छोड़ाके मारै छी दोकानमे खा लै छै तंग भए गेल छै हम नहिरा सबके दुख दए कऽ तब सभटा हम नैहरा पठबै छी आ तऽ हमरा भतीजाके मारैया दोकानमे उधार केलकै तऽ अखनी पठेबै 400 टका हम तुरन्त। छै आओर देखबै कतौ। हँ। बाबू। बौआ। कतऽ गेल छलै हँ? डीलर लग गेल छलियै। डीलर लग गेल छलै हँ? भेल देलहा लेलहा कोटा देलका? नहि रौ, कहलकै जे एखन तऽ हड़ताल नहि टूटलैए, एतै तऽ हम आदमी भेज देब, पूरा गाममे सबके ढोलहो पिटवा देबै। आह अथी अनाज आबि गेलैए, कतहु नहि भेटलै बौआ। बाबू कहले हमरा कनियाके चूड़ी नहि छलै तऽ साड़ी देखै छह केहन पहिरने है मैल छो। एकटा चूड़ी खरीदतियै पैसा रहितै तऽ मालिकोके काज केलियै तऽ मालिको नहि देलकै पैसा। कहलकै कि बैंक गेल छलै पैसा छोड़ाबै, लिंक फेल छलै ताहि दुआरे नहि देलकै मालिको पैसा। बौआ रे, ओम्हरसँ अबै छलियै तऽ लाजे पछे शनिचरी मलकानि नहि छौ जकरासँ 20-25 हजार रुपैआ लेने छियै। हँ हँ। ओकरा लग गेलै, मालिक मलकिनी बैसल छलखिन। ओकरा तऽ भेलै जे हमरा ब्याजवला पाइ दै लागी। बौआ बेज्जत केलकौ नहि पूछ। दूध काढ़ि कऽ भगबै छलौ, पएर पकड़ि लेलियै, कानऽ लगलियै कि बाल बच्चा भूखे मरैए, हमरा 2-3 हजार दिअ। 500 रुपैआ देलकै बौआ। तऽ की केलह? मायके दऽ देलियै हँ, बुझली? मायके देलह? हँ, ओहीमे सँ जे छै अपनेसँ जाकऽ कनि सभटा सामान कनि कनि कऽ मंगा ले। अच्छा, हे, ठीक है। आ कनियाके हँ, एको एको टका चूड़ी बालो एकटा खरीद देबै ने तऽ नीक रहतै। हँ। ठीक छै। विधवा जकाँ बुझाइ छै बाबू रे, खरेज पटैए हमरा। की कहै छै, हमरा अपने टेंशन से माथा नहि काज करैए, आ हे, एहन स्थिति हे परिस्थिति। बाबू, हँ देखी, नूने भात खायब, हँ कनि कनि कऽ सब चीज लऽ लिहऽ आ बेसी ओहन नहि, ओतने में सब कुछ लऽ लेबै। 500 में जाइ छै माय से हम पाइ देखै मांगि लेबै। छियै कतहु आओर व्यवस्था कर। ठीक है, जा जा। छोड़ा फोन पर फोन कर छै जे दीदी के जल्दी आ गई। मैं कतऽ जाइ छी? गाम जाइ छियो, मामा गाम। मामा गाम? हमर ओ भतीजा नहि रह, हाँ। मामा के बेटा। हाँ। कहै छै ओकरा ठोकर लागि गेलै। ठोकर ले गेलै? हाँ, मोटरसाइकिल पर से। अच्छा ठीक है, तऽ जइहे। कहलियै कि बाबू जे 500 रुपया देलको हन से दही तऽ। बाबू। हाँ। अरे पैसा सेटा लावलिए, सामान सब खर्चा भए गेलै। आगे तुरंते अभी बाबू हमरा रास्ता में भेटलै तऽ कहलकै जे पैसा देलियै हन, लऽ आबे। कनिया के देखै छी चूड़ी नहि छै, राशन पानी सब हम आनि देबै। ला 500 रुपया जाइ छै आनि दै। कहै छौ सेटा खर्चा भए गेलै, हमरा नहि छै एको टका। कथी में खर्चा कऽ देली? तुरंते बिला गेलै? अरे ओहि दोकान आर वाला के रहि देलियै और कुछो कुछो लावलिए। घर से निकालबो नहि केली तऽ केना तू दोकान वाला के दऽ देली? ला पैसा ला, ला ना पैसा ला ना गे। मंगला नहि छै, कोन क्रिया खियाबे, नहि रहलै एको टका। बाबू के हम बजैयौ, बजैयौ बाबू के। बाबू। की भेल यौ? बथाने पर होते। हाँ बाबू। आ बात खुलि जेतै। माय। बाबू। नहि हाँ, किछु बाबू। नहि कहि सकबो। की भेलै बौआ? पैसा तू नहि देलहन एकरा 500 रुपया? हँ देलियै, कहलियै कि एहिमे से कनि कनि राशन। कोई उठि गेलै पाइ? सबटा खर्चा भए गेलै। पैसा? अरे जा दे हमरा छोड़ा के की भेलै। कतौ नहि जाइके है, पैसा दही तकर बाद जइहे। बात तोरी बहिनी। दीदी के या जल्दी। बे अखन तऽ तू घरसँ कतहु निकलबो नहि केला हा, आँय तऽ पाइ केना सधि गेलौ गे? पैसा की कले बुढ़िया, ला ना। आँय बाप रे बा, सी नंबर के चोरनी है बुढ़िया, सी नंबर के। आइ एकर चोरी पकड़ल गेल, आइ पता चल गेल, भंडा फूटि गेल हमरा कि एते राशन पानी हम लाबै छी खरीद खरीद के की करे है रुपया। हे, ई नैहरा जाय के सच प्लान बताउ। बनाबै है। आइ- रुपया नैहरा देला देते, भाई भौजा के भतीजा के देते रुपया। हैं बाप रे बाप, एकर स्वाद तऽ कहै मतलब छियै छै? कि हमरा घर में भूर एते कता से फूटि गेलै जे दुनिया सौंसे संसार के कर्जा लऽ के लाबै छै तैयो हमरा घर में भवन से नहि भरल। अरे एतऽ ओइ- तऽ सब राशन पानी नैहरा साठै है। ओहि दिन गहूम एलै, आँय अब मात्र 3 दिन चललै। 10 किलो गहूम 3 दिन चललै, एक दिन एक 3 किलो आटा के खा गेला 4 आदमी। अरे छोड़ा, मरिए जेतै, हम जाके की करबै, हमरा जाय। कतऽ कतऽ जेबही तू, कतऽ जेबही? लऽ लाठी घुराटि देबो सीधे, लाठी हम मुँह में होरा देबो बुढ़िया बुढ़ोरी कहि। यौ, सुनू ना। ई बेटा के गर्दन काटि छै, घर वाला के गर्दन काटि के नैहरा में साटै छी, तू जोड़ै छी ओकर गर्दन। अखन जे हाँ? माय से पुछलियै हन कि पाइ कि बाबूजी देलखिन तऽ हमरा कहल कि कहाँ एकोटा रुपैआ देलकै हन। हाँ, जतऽ नैहरा में साटतै। रुपया दे, रुपया तऽ सबटा बुढ़बा चबासी देन है। एतऽ कमाइत कमाइत हमरा सबके रोग ढीला भेल है। कतऽ कतऽ से कर्जा उठा उठा के घर में लाबै छी, आटा रे चावल रे गेहूं रे मांगि मांगि के चंग चंग के खाइ छी आ सबटा के कर्जा हमरा माथा पर बोझ है। आ करा छली। मार मार मार। मर, मर, घर वाली मर जालो। आँय बिन घरे वाली केहन हरा शंखनी भऽ गेला। एकटा माय होइ छै जे नहिरा से उठा उठा के लबै छै आ बाल बच्चा के दै छै जे खेते पेट भरल रहतै। एतऽ साइध के हमरा मारि देलक सबटा राशन पानी उठा उठा के नहि हम सब देलक। भूखे रहि रहि कऽ घरमे अनाज तऽ हम कहै छलियै कोन बिलैनी लागि गेल, कोन बिलैनी आइ, नहि हट, नहि हट। आँय? कोदारि चलबै चलबै देखै छै हाथ में ठेला पकड़ि लेलक। मालिक के तऽ खटैत खटैत हालत खराब भऽ गेल। आ तब घर में कहै छै भवंश किया नहि होइए, एते अनाज लाबै छै राशन पानी भऽ की जाइ छै। आ सबटा तऽ नहिरा साठै है एकर बुढ़िया। हमरा नैरा में नहीं छै कुछो जे हम नैरा के देबै। आश्रम में जोड़े में कम सटै छै। हाँ, 4 आदमी क्या क्विंटल खा लै छियै? कते खाइ छै 4 आदमी? क्विंटल। पेट पहाड़ भऽ गेलै 4 आदमी के। गै कहियो लाठी नहि मौगी के बताउ। ये दे छो, ये दे छो, ये दे छो, ये दे। देख देख देखला देखला 500 नोट देलकै रे निकालि कऽ। कहि गेलौ सठाइए देबौ हम, बुझले ना, बिना मौगिए के रह बुढ़ारी में। और हम जब पूछलिए मैं पाई कत्ता या त हमरा कहलखिन कि जे बाबू पाई कत्ता देलकै। मलकान छै। फेर- तू ही मलकान छलही बुढ़िया त तू घर परिवार के लऽ के चलती की ना कि घर के तू बर्बाद करबी, बिना कर्जा में डूबेबी। ई जे मलकान रहितै ना, हाँ, त ई गरीबी देख कऽ कनी कनी के सबके अथी करितै। आ तू जे मरि जो थू। आइ के बाद जे है केना करबै? एकरा नहीं रे भेद सबसे निकल सब भेद नहीं। नैहरे में रहबे आय, एहि बुढ़ारी में नैहर में त जो जो नैहर में नहि जो जेबै। जो निकाल। बूढ़ माय भतीजा भौजाइ कहतै कथी लए एली नहि रह। हाँ, तऽ एते सएह जब सोचै बुझथिन छी ने। तऽ फेर बेटा के किया गर्दन काटि के दोसर के दै छी? एतऽ के धन संपत्ति दऽ कऽ तऽ नैहरा में अर्जे लाबै छी। आब नहि गलती करबै, आब कनिए खेबै बहुत राखबै। यौ माफ कऽ दियौ एबा माई के। हम कथी माफ करबी? तब मैं आइ कर बाबू ना माफ करते। बाबूजी तऽ छोट माफ कऽ देथिन ई बात। बेटा पुतोह केना सुखी से रहे, घर परिवार केना नीक जकाँ चले। हाँ, कर्जा बियान केना सधे। हाँ, ई नहि कहै छौ तू अपन नैहर के छोड़ि दही। कोनो चीज के अगर दिक्कत ओहिठाम होइ छै, हाँ, तऽ सब आदमी के बैसा कऽ बात विचार राख, तेना परिवार आ रिश्तेदारी चलै छै। नहि देबै। आँय? आब नहि देबै, हमर घर छूछ भए गेलै। ठीक छै बाबू, हम जाइ छियै राशन पानी लऽ के आबै छै, एकरा समझा बुझा दऽ बढ़िआँ से। हे कनिया ला लऽ ले हे बौआ, हे एकोटा चूड़ी जो जो भीतर आई के बाद ई गलती नहीं करिए। चलू जो, माया बंदा। हाँ, कहू तऽ अहाँ सब की देखै छी? देखलियै ने, ताहि लऽ कऽ अहाँ सबके कहै छी। हाँ ठीक छै, सासुर आ नैहर, हँ, एहि दूटाके सम्बन्ध एहन पवित्र होइ छै जे कहियो नहि छूटै छै। हँ, लेकिन पहिले अपन स्थिति परिस्थिति देख लियौ आ तकरा बाद जे छै ने अपन नैहरके लेल सोचू, किएकि जाहिठाम अहाँ बियाह कऽ के एलियै वएह घर आब अहाँके सब किछु अछि। ताहि लऽ कऽ जे गलती हमर कनिआँ केलकै से गलती अहाँसभ कहियो नहि करब। अगर एना करब तऽ अहाँके घर बिलटि जायत, एहि घरमे कहियो भावंश नहि हैत। बस हम एतबे कहै लए चाहब कि जे गलती हमर कनिआँ केलकै से अहाँसभ नहि करब। नमस्कार।